यहीं के चरण के सेवा के जवानी उम्र के हम बिता लेबै। सासू माँ, यहाँ के बेटा आवे या नहीं आवे, जा तक यहाँ जिंदा रहबे, यहीं के चरण के सेवा के हम जवानी उम्र के बिता लेबै। यहाँ के मन में होई है जे बेटा आती है, बेटा के नजर के सामने में जे मर जेती है तो बेटा मुंह में आग देती है, दाह संस्कार क्रिया कर्म क्या देती है। ए माँ, यहाँ के बेटा जब नहीं आती, यहाँ जब मर जेबे, हम यहाँ के लिए बेटा के बदला बेटा बन के खड़ी है। कांच बांस के लाल पियर के फरकी डोली बना, ओहि पर यहाँ के सुता के हम नाम अपना कंधा पर चढ़ा के शमशान ला जाए। माँ, यहाँ के मन में होई है जे बेटा रहती है तो बेटा मुंह में आग देती है। ए ये सासू माँ, बेटा तो बेटा होते छे, लेकिन बेटा से कम पुतोह नहीं होई छे, लेकिन बुझे समझे वाली पुतोह छे। शमशान यहाँ के ले जब उत्तर दक्षिण के आँची में यहाँ के सुला देवे, हम अपने साचरा को फिर पहिर लेबै, सात बंधन के ऊख बना लेबै, बेटा के बदला बेटा बन के हम खड़ा है। जेना बेटा घूम घूम के my बाप के मुंह में आग दै छे। हे ये सासू माँ से माता जी ये घूमी ये घूम माता कॉपी पूरा सासू माँ, हम यहाँ के मुंह में आग देव नहीं कान नहीं आग से आंसू गिराबो। आय बान्हियो धीराज सासू माँ, आये पोपीपुर नगर में मैयो ये। आये आबै है दुलरुआ बेटा ये। धीरज बांधो नहीं कानो, यहाँ के बेटा आवे है ने आंसू गिराबो। ज्योति बाबा के पत्नी सास के समझा देलकै, फिर चलि गेलै घर में पलंग पर बैस के मन हुआ छै। ज्योति बाबा के माय गहबर के ओसार पर मनहुआ के बैसल छै बेटा के शोक में। तक में पोपी नगरी के मरर व्यंजन प्रमुख लोग, हरेक जाति में बाबूजी मरर व्यंजन होइ छै। ज्योति बाबा के द्वार पर पहुंच गए, आवाज लगा देलकै, गे ज्योति के मां, घर छे आंगन छे, घर आंगन से बाहर हो, द्वार पर आ। ज्योति बाबा के माय ठेगनी लेने द्वार पर आबै छै। ठेगनी राख के मरर बाबा के चरण में प्रणाम करे, बाबा की कहे छियै? समाज के लोग कहे, सुनो सुन बुढ़िया, हे गई जय दिन से बेटा गेलौ ये, ओहि दिन से दोनों सास पुतोह दिन रात कहीं कहीं टें टें करैत रहै छी, कानैत रहै छी, समाज के लोग के सुख चैन से नहीं रहे दै छी। तो ही दोनों सास पुतोह समाज में छी कि और समाज के लोग ये तनियो को ज्ञान नहीं छो दोनों सास पुतोह के। बेटा केदली गेलो, बेटा मर हरा गेल हे, तो आब जे ओहि बेटा के कारण दोनों सास पुतोह कानै छी, ज्ञान नहीं छो। दोसर समाज होने से कहे, अच्छा बुढ़िया बोलते, कते दिन तोरा बेटा के गेला भेलो ये पोपी से? माय कुछो नहीं बोले। तेसर समाज होने से कहे जे कते दिन आइए गेलै ये, 15-20 वर्ष से कम भेल हेतै। मरर बाबा कल के, बुढ़िया सुन, एहि समाज में जब तू छी त समाज के रीति रिवाज के अनुकूल तोरो चले पड़तो। समाज के रीति रिवाज छियै जे मानव समाज से 12 वर्ष बाहर होइ छै, अगर ओहि मानव के निश्चित टेर पता नहीं रहै छै, ओहि मानव के समाज के दृष्टिकोण से मृत घोषित कए दै छै। ओहि परिजन के लोग से कुछ के कुछ पुत्र बनवा के ओहि में आग दिलवा के दाह संस्कार क्रिया कर्म कए दै छै। तुहू बेटा के गैत के नहीं माँ, बेटा के क्रिया कर्म दाह संस्कार कए ले। ज्योति बाबा के my कानई समाज बाबा हो, हमारा बाबू के 12 बरस नहीं पुरली है। आज सूर्य भगवान अस्त भए जैतै बाबू के 12 बरस पुर जैतै। काल्हि सूर्य भगवान के उदय हेतै, हमरा बाबू के 13 वर्ष शुरू भए जेतै। समाज बाबा आय भोर हमरा समय दियो, आय भोर हम बेटा के आशा हियाबै छियै। आय जब बेटा हमर नहीं हेतै तऽ होइत बिहान सब समाज मिल के हमरा द्वार आयब, रात में हम दोनों सास पुतोह विचार लेबै। सब समाज हमरा द्वार आयब, हमरा बेटा के नाम से कुछ के कुछ पुत्र बना के शमशान ला चलो। भगवान हमरा पोता पोती नहीं दिलकै। भगवान हमरा पोता पोती नहीं दिलकै। जे बेटा के मुंह में आग देती है। बेटा के धर्म पत्नी कुलवंती जब हमरा बेटा के मुंह में आग दै ले तैयार हेतै तब तऽ ठीके छै। अगर हमर पुतोह हमरा बेटा के ओहि खुशबूतर में आग दै ले तैयार नहीं हेतै तऽ हम माय नहि छियै, हम बेटा के अगैत रहै ले नहि देबै। आन दिन सोच